बाप रे, जल्दी जल्दी चेंज करू। कहाँ ओझरा गेलै, सीधो नहि होइ छै जल्दी, नहि तऽ आज फिर उफ, कहीं आने जाए केहन वजह खसो भरने से। रे भतीजावा, की भेला चाचा? रे भतीजा, तोहर मौसी फर्स्ट क्लास करै छौ साइंस के क्लास रे भतीजावा। की भेला, बताब ना। भतीजा, तोहर मौसी फर्स्ट क्लास करै छौ साइंस के क्लास रे भतीजा, तोहर मौसी फर्स्ट क्लास करै छौ साइंस के क्लास। चाचा। हाँ। आइ तू की देख लेला से ते खुश छ? रे बौआ रे, तोरा हम की बतैयौ रे। रे, जे नहीं देखने छलियौ बाप जन्म में, से सब किछु हम देख लेलियौ। वएह के ताव हमरा जे है अखन तक हरोड़ मारि रहलौ। हेलो बा, आइ पहिल बेर जे है एहन चीज देखे के हमरा भेटल हन। हम कपड़ा चेंज करे छले, अहाँ किया घुस गेली रूम में? किया घुस गेलियै? अरे, हम किया नहि घुसबै? हे भगवान, ए तू कहाँ छ? कोठी पर छ कि असगानी पर? किया कि आँख अहाँ बंद कऽ लिअ, किया कि आइ ढोरबा जागल है, ताहि दुआरे साली पर लागल है। हये, सुनू ना। कोई ना के चल जाओ, नीक चल नहीं यहाँ के। जाओ जाओ, हम कपड़ा चेंज करे छी। हये, नीक चल की नहीं है? कोई ना, हम कपड़ा चेंज करब, हाँ, जाओ। अरे, कपड़ा चेंज करू ना, हमरा कोन दिक्कत है? अहाँ के सामने हम कपड़ा चेंज करब? तऽ की भऽ गेलै हैं? हे भगवान, हमर दीदी आदमीए के बीच में ना लोग कपड़ा चेंज करे है, तो हम छिए यहाँ जे है चेंज कऽ लिया। ओ नहीं हो सकले हन, बुझली? जा यहाँ से। हे हे, एना नहीं बुरा मानियो, हम अहाँ के जे है जीजा के भाई छी नहीं है? हे जीजा ना हो अहाँ के। हम कहै छी, अहाँ बाहर गेली कि नहीं गेली? बाहर जाओ रे, आइ ना कोनो अंदर एतै ना बाहर जेतै, किया कि आइ ढोरबा जागल है, ताहि दुआरे मौगी सब भागल है, बुझलिए कि नहीं? आइ हमला कऽ के छोड़बै हम कि ढोरबा जागल है, ताहि दुआरे मौगी सब भागल है। देखो, बात आगे बढ़ते जा रहा है, अच्छा नहीं होगा। बोले ना, चले जाओ तुम यहाँ से। है, कहाँ चले जाएगा रे? ना कोई अंदर आएगा, ना कोई बाहर जाएगा, समझा कि नहीं? देखो, तुम जाओ कि हम लात मार के तुमको बाहर भगा दे। काहे कि ढोरबा आज जागल है, तै दुआरे मौगी सब भागल है। अब मैं तुमको छोड़ेगा नहीं। आउच! आके भर लो बाजुओं में ओ सनम, तुमको है कसम, तुमको है कसम। तुम हो बेशरम, तुम हो बेशरम। बाप रे बाप, ने बउआ हटा। ने। बउआ। गल तू दौड़ला, मौसी के देखी हमला भऽ के गेलो। मिया के मिया, हटा ना बउआ, जाओ। की बात है ये? की बात है? एना जे अहाँ कहै छियै ढोरबा बौआ, से अपना बहिन के घर में के बंद कऽ देलियै आ तब एतो आबि कऽ हमला अहाँ कऽ देलियै, नीक काम करै चाचा, तोर बात आगे बढ़ गेलो, एते बात नहीं बढ़ल छल। की बात है रे बाबा, की बात है? ऐसे आगे बात बढ़ल छल। अरे, तऽ कथी ला तू टेंशन लै छै? दीदी, चाचा कपड़ा जिंदा हौ ना अरे, जे मंगबी है से हम देबौ। आ हॉर्लिक्स के बिस्किट के बात करै छै, तोरा दूटा हॉर्लिक्स के डिब्बा देबौ हम। हमरा नहीं चाही, तोहर बात आब आगे बढ़ल जाय हो। आय आबै है तऽ कहै छियौ। हम चाहते छी ना कि बात आगा बढ़तै, कि बीच में एकर डिस्टर्ब कऽ दै छै। चला घर से, निकला हमरा घर से। हाँ। बात आगे बढ़ गेलो, एते बात नहीं बढ़ल छला आगे। ये तऽ हम चाहै छी ना कि बात आगा बढ़ै। नहीं बढ़े देबा हम। किया तऽ हम नाना के क्रिया खा के आयल छलियै, हम अपना रिक्स पर उठेने छलियै। ओ रिक्स के तू फेल कर। के बिस्किट मंगने रहा आब ओ छोड़ि दही दूटा हॉर्लिक्स के डिब्बा देबौ हमरा नहीं चाही बुझल तऽ तू यार- हमरा घर से निकला हाँ, आइ 2 दिन एला ने, 2 दिन के लेल अपना बहिन के मंगेलो नहीं आइ, आ 2 मिनट एला नहीं भेलै, एना जे अहाँ रूम बंद कऽ देबै, एना अहाँ तारा उपरी करऽ लगबै, आ कुछ जे हमरा बहिन के भऽ जेतै तऽ मुँह देखाबै लायक रहतै हमर बहिन? भौजी रे, अहाँ किया ने हमर मन के भावना बुझै छियै? एक बेर जे खुट्टा पर से सार खुलि कऽ जे है भागि जाइ है कतौ, तऽ ओकरा बन्हनाइ मुश्किल भऽ जाइ है, बुझली कि नहि? नहि रहो मौसी। ताहि दुआरे हम किया हम ओकरा बान्हिए? ओकरा भन्ने सार के चरे देबै, कतौ अपन चरौर करैत रहतै, खेती आर में मुड़ी रगड़ैत रहतै। वएह ने हम कहै छियौ। ऐं मौसी, हम तोहर तऽ कोनो दिक्कत, हमरा जेना मोन है तेना हमला करे दे। हमरा घर में नहीं हमरा करे देबा। बज्जर खसा देब अहाँ। चलै निकलो हमरा घर से। आँय? अहाँ किया हमरा बहिन पर हमला करबै? एको रत्ती अहाँके शर्म होइके चाही। अहाँ ज्ञान नहीं अहाँके एको रत्ती? हमरा ज्ञान नहीं है रे, ज्ञान अहाँके नहीं है। हमरा नहि चाहत तऽ मुरुख चपा छी। ई जुआन जहान देवर जे घर में पड़ल है। गेदाय गेदाय, एते नीक पढ़ल, एतेक सेंस से जे छै से पढ़ै छै हमर बहिन, ई मूर्खा की जाने गेलै जे तुरंत हमला कर देलकै। बज्जर खसतै एकरा दिमाग पर। रे, अहाँ के बुझे के चाही जे जर जुआन अहाँ के पास में है, चचा! तऽ देवर के तुरंत बियाह कऽ के हटा दितियै, आ यहाँ रखने छी, हमरा कहियो कहली हैं? एक हाँ चचा। देखलियै या दिल एकरा पर हमरा फिदा भऽ गेल। चचा। की बात है भतीजा? आज तूहे छला से बच गेल हा, नहीं तो आज कोई सरवा के बेटा रहतिए तो ओकरा हम बुट्टी बुट्टी काट देतिए। रे, तू हमरा कर देबी ने हैं? तू छला क्या छोड़ देलिया? चचा छियौ हम तोहर। रे चुहा, क्या छूट गेलै? तू त जे छै बुट्टी बुट्टी का काट देती रे, हम त टीप पकड़ते रहे, एकदम ठीक कर देते रही बिछौन पर। भौजी, हमरा कहै छी ई बात? हम की अहाँ के कहब? बज्जर खसा तऽ देब। केकरा कहै छियै हैं? हमरा बहिन के ककरा साथ जे हमला कहतै? करतै तकरा कहै छी। उ तू छला तें बचला, आज दोसर गोरा रहते तकरा कहै छै। भौजी, ई सब बात छोड़ू, हम जे कहै छी ओहि बात पर ध्यान दियौ। है, हम कथी ध्यान दो? जते जल्दी हुए हिनका से भेंट करा दियौ। की भतीजा, सही बात कहै छियै ना? किन्नो नहि। ए भौजी, ध्यान दियौ हमरा बात पर। हम हमर नहि ध्यान। भावना के बुझियौ। हम नहि बुझम। अरे, जते जल्दी हुए हमरा भेंट करा दियौ। ए भौजी, अपना बहिन से हमरा सेट करा दियौ। ए भौजी, अपना बहिन से हमरा सेट करा दियौ। अरे, जते जल्दी हुए हमरा भेंट करा दियौ। ए भौजी, ए भौजी, ए अपना बहिन से हमरा कनी सेट करा दिया। ये अपना बहिन से हमरा कनी सेट करा दिया। बहुत उतावला छियै, बुझली कि नहि? ताहि दुआरे मामला सेट करवा दियौ। हम की अहाँके सेट करा देम? अहाँ छी आठमा फेल आ हमर बहिन जे छै से एकदम साइंस के विद्यार्थी। अरे, दिन में हिंदी सिखबै आ राति कऽ साइंस पढ़ि लेबै, हमहूँ आठमा पाठ पास भऽ जेबै। बात करै छी का, एहिमे कोन बात है? सिखबै छी, हटू केना, हमरा मामला सेट कर दिया। चचा। हाँ। तू कथी ला जा ठाकुर ने? चला निकला हमरा घर से। रे, तू ही छै बीच में दरार बनल। दरार रहबै ने, हम अपना रिक्स पर आनने छियै। तू रिक्स पर लेलियन मौसी के, तै के मतलब कि हम ओकरा से नहीं बोलिए भूकिए? ना। आखिर चचा न छियौ रे। हमरे अधिकार है, हम ही बोल भूक सकै छियै, किया तऽ हमर मौसी है। तब मौसी हम तऽ तोहर दोसर अधिकार हौ आ हमर दोसर अधिकार है। अच्छा सुनू ने। हाँ। एना अहाँ नहि करू, अखन हमरा बहिन के कपड़ा आर बदल दियौ। हाँ। आ तब अहाँके जे इच्छा यऽ तऽ हम अपनो माय के फोन करै छी, हमर बाबू अयतै तकर बाद बात आगे बढ़तै। ओ, ई बात भेल। हाँ। ई बात भेल। ए बातचीत करे के बाद जे है दुनू आदमी के फिट भऽ जेतै ना? हाँ, हम बाबू के समझा लेबै, जाउ अहाँ बाहर। प्रॉमिस, प्रॉमिस? हाँ, प्रॉमिस। आ भौजी, जा। हमरा दिल के बात अहाँ बुझलियै, बुझली नहीं तऽ हम ही हरण भऽ गेल छली कि आब जा ना। ठीक है, जाइ छी रे। जा जा जा। जाइ छी, कोनो बिरान बुझाइ छियौ रे? जा, जाउ जाउ हैं? जा ना तू। चचा होबौ हम तो हाँ। चचा है वो बस, हमहूँ जाइ छियौ ने। ठीक हो दी, आप कपड़ा चेंज करिए ना, आने के देख ली नहीं जे जे छै से ओना बोलती रहे तू जाय वाला नहीं रहे, आइ जे छै से मानते नहीं रहे, की कऽ देते रहे हमला कोई गारंटी नहीं छै। ताहिके लेल तू आइ जे छै से कपड़ा जल्दी जल्दी चेंज कर ले, हम जाइ छौ तोरा ले नाश्ता के लेल व्यवस्था करे ला। ठीक है। ठीक छै। हम कपड़ा चेंज कर रूम लगा लै छी। हाँ, और आ कपड़ा चेंज कर रूम लगा ले, हम जब खोलेबो तभी तू खोलिए। ठीक छौ, ठीक छौ। बाप रे। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।